ई भेल छै ई पहिलुका मीटर, स्मार्ट मीटर वाला छी। कहाँसँ छियै अहाँ? कहाँ कंपनी से छी। कोन कंपनीसँ छियै? ई कोन कंपनी? कंपनी आगे देखै नहि छै, पहिले मोबाइल के अथी। एगो बात कहू, हम कंपनी मोबाइलके अहाँके की अथी यऽ से बताउ। मोबाइलसँ हमहूँ ने बतेबै जे आओर हमर जानकारी जानकारी देबै ने। अहाँ पूरा थाकल छी, अहाँ पहिले ऊपर बैसू। जानकारी ओ पूरा देबै। हँ। जे अहाँ ऑप्शन खोजबै से सब मिल जेतै। हम कोनो ऑप्शन नहि ढूँढब या हम अथी नहि, हम इएह पूछि रहल छी जे ई लगबै छियै, एहिके के अथॉरिटी देने यऽ अहाँके? जय साहब, एस डी ओ साहब। एस डी ओ साहेबके पेपर, एस डी ओ साहेब अहाँके एगो बात कहियौ, हम बात कऽ लेबै। कोन प्रूफसँ हम बात करबै? अहाँ किछु लऽ कऽ आयल हेबै ने यौ? सब सब चीज लऽ गेल। अहाँ पेपर लऽ कऽ आयल छियै, I D अछि अहाँके? लिअ ने, सब चीज लिअ ने। ओपन करियौ, ओपन करियौ, देखिए। ओ बिजलीमे नहि लगतै। ई अथी वाला छै जे नेट लगबै छै, हुनकर नोटिस पड़ै छै तुरंत। उपभोक्ता का नाम। आपको सूचित करना है कि बिहार सरकार के योजना अंतर्गत बिजली विभाग द्वारा दरभंगा जिला में प्रत्येक उपभोक्ता को परिसर में स्मार्ट प्रीपेड मीटर लगाना अनिवार्य है, परंतु आपके द्वारा मीटर बदलने से मना कर दिया गया है, जो बिहार विद्युत आपूर्ति संहिता 2007 की कंडिका 8.5 एवं 8.6 सी की अवहेलना है। इस संबंध में आपको कई बार मौखिक सूचना भी दी गई, परंतु आपके द्वारा इस पर कोई जवाब नहीं दिया गया, जिससे प्रतीत होता है कि आपको बिजली कनेक्शन रखने में कोई रुचि नहीं। इसलिए मजबूर होकर बिहार विद्युत आपूर्ति संहिता 2007 की कंडिका 6.35 में दी गई शक्तियों शक्तियों के अंतर्गत आपके परिसर में बिजली काट दी गई है। नोट: अगर आप बिजली रखने के इच्छुक हैं तो अपना आवेदन, जिससे स्पष्ट हो कि आप स्मार्ट मीटर लगवाने के लिए तैयार हैं, विद्युत आपूर्ति प्रशाखा बेनीपुर कार्यालय में समर्पित करें। तत्पश्चात आपकी लाइन जोड़ने की प्रक्रिया शुरू की जाएगी आदेशानुसार बिजली विभाग। तऽ ई मानि लिअ अहाँके जे देने यऽ, तऽ एहिमे तऽ ई नहि लिखल छै जे अहाँके मीटर लगेबै, नहि लगेबै, अहाँके ई कॉन्ट्रैक्ट मिलल यऽ कि नहि मिलल यऽ। ओ हमरा ओतऽसँ विभाग से आयल छै, काम ओतऽ हम करै लए आयल छियै। अहाँके बेसी अथी छै तऽ जे साहब से बात कऽ सकै छी, स्कूटी साहब से। हम जे जे ई से बात करबै, अहाँ अङ्गना एलियै हन कि जे ई साहब? ओ हमरा से बताउ। पावर देने छथिन जे से। पावर देने हेथिन तऽ उएह ने हम चाहै छी, अहाँके कतहु स्टम्प मारि कऽ देने हेता ने। ई अहाँके हम सुरक्षाके लेल कहै छी। ओ सब देने छै। कभी भी। की नाम भेल अहाँके? हमर दीपू कुमार। कहाँके रहैवला छियै अहाँ? बहेरीके। बहेरीसँ। मतलब कए गो प्रखंड अहाँके अन्दरमे अछि या फिर अहाँके ऑनर के छथि? ऑनर? अहाँके तऽ डायरेक्ट अहाँ तऽ स्टाफ वर्कमे काम कऽ रहल छी। हँ, तऽ स्टाफमे करै छी। बुझलियै हमरा, अहाँ स्टाफ वर्कमे काम करै छियै। के अहाँके मतलब अथॉरिटी केने छै से बताउ। ओ सबसे पहिले ओ कैमरा बंद करू सब। भऽ गेल अहाँके शुरू। नहि नहि नहि, सुनू। कैमरा दे, अहाँ अङ्गना एलियै हन कि जे ई साहब? ओ हमरा से बताउ। पावर देने छथिन जे से। पावर देने हेथिन तऽ उएह ने हम चाहै छी, अहाँके कतहु स्टम्प मारि कऽ देने हेता ने। ई अहाँके हम सुरक्षाके लेल कहै छी। ओ सब देने छै। कभी भी। की नाम भेल अहाँके? हमर दीपू कुमार। कहाँके रहैवला छियै अहाँ? बहेरीके। बहेरीसँ। मतलब कए गो प्रखंड अहाँके अन्दरमे अछि या फिर अहाँके ऑनर के छथि? ऑनर? अहाँके तऽ डायरेक्ट अहाँ तऽ स्टाफ वर्कमे काम कऽ रहल छी। हँ, तऽ स्टाफमे करै छी। बुझलियै हमरा, अहाँ स्टाफ वर्कमे काम करै छियै। के अहाँके मतलब अथॉरिटी केने छै से बताउ। ओ सबसे पहिले ओ कैमरा बंद करू सब। भऽ गेल अहाँके शुरू। नहि नहि नहि, सुनू। कैमरा देखियौ, हम एक पत्रकार छी, हमर बात सुनू। हम एक पत्रकार छी आओर अहाँ हमर न्यूज चैनल देखू, ठीक छै? हम कई जगह पर काम केने छी। हमर रजिस्ट्रेशन नंबर यऽ से दै छी। ताहिके बाद जे छै से हमर कई चैनल पर कतेक सब्सक्राइब यऽ, ई यऽ, से हमर देख सकै छी। ताहि दुआरे हम अपन गाँवके सेहो जागरूक करै छियै आओर हमर जे मतलब व्यूजर्स छथिन, हुनको बताबऽ चाहै छी जे अहूँके गाँवमे स्मार्ट मीटर लागल जा रहल अछि, लेकिन स्मार्ट मीटर के लगाबै छथि, किनका द्वारा भऽ रहल छै, ई जानकारी हरेक नागरिकके हेबाक चाही। ओ तऽ छेबे केलै। तखन फेर दोसर दिन नहि लगेबै। परिचय अहाँ बतेबै तकर बादे ने। तऽ हम तऽ बताइए रहल छी, हम अपन परिचय देलहुँ। अहाँ अपन परिचय दियौ ने। अहाँ सर पहिले अथी करू। कथी करू? बात कऽ के तकर बाद हमरा से वीडियो लिअ ने। हम तऽ अहाँके लइए रहल छी, अहाँके एहिपर बाजैमे की दिक्कत यऽ, कहू? की बुझलियै? 2 दिनमे नहि एबै काल्हि? अखन ई रोज एथिन। रोज। आइ अहाँ नहि लगेबै किया हुनकर पप्पा आबै छथिन। बुझि गेलियै? कहियौ ने। कोनो बात नहि ने। कथी लए सर, काम हमरो करत। देख रहल छियै, स्मार्ट मीटर एतऽ स्मार्ट मीटर लगाबै छथिन, लेकिन ई किनका थ्रूसँ लागै छै, की लागै छै, हिनका सबके पता नहि। बाइल जकाँ ई सब आयल छथिन, जगह जगह लगाबै छथिन, लेकिन की सच्चाइ छै, ई पहिले जानकारी जुटेबाक चाही। हरेक नागरिकके अधिकार होइत अछि। आओर जगह जगह मीटर लागैए। अहूँ सब जानैके प्रयास करू, आखिर ई मीटर लगेलासँ की फायदा छै, नहि छै। अहाँके जे पहिलेके मीटर अछि ओ चालू अछि या बंद कऽ देला, एहि तरहके सब बात हेबाक चाही। ताहिके बाद मीटर लगाउ, अपना घरमे सुरक्षित रहू।